जानै छै केना ए दुनिया के रखवाले राम सब जानै से केना गो देगो कनि भीख घरवाला के बीमारी छै गो देगो गो बच्चा के खाय ले नहि छै भूखे छै दे ने बाबू दे गो नीके रह बाबू। ओ तीन गो मत केकरा दियो? एकरा दे दे, एकरा दे, एकरा। सबके दे गो बाबू, दे घरवाला दे गो। ओ हाथ दे एकरा हो। बीमारी छै बौआ, बीमारी, बीमारी नहि। कोन बीमारी है? आब बीमारी छै, कोन बीमारी? डॉक्टर लग गेले नहि छै, केना करबै? दे बाबू, दे पास नीके रह बाबू। हाँ ठीक है। जब राह न पाए मेरे संग आए कि पग पग दीप जलाए। कथी भेल इनका? बीमारी छै बौआ। बीमारी छै तऽ इलाज नहि करेलियै? नहि छै पैसा कौड़ी, घर दुआर नहि छै बौआ, सब बाढ़ि में बहा के लए गेलै। बच्चा या एतऽ देखी तऽ छोट बच्चा के लेके केना भीख मांगे छी सर्दी के महीना में। देखी घर वाला के बीमारी, अपनो बीमार, कतौ से तऽ बुझलियै बीमारी है, लेकिन ककरो से मदद मांगे छी? दुनिया भर के भीख के मांगि के बौआ। खाइ छै बौआ, नहि। एनजीओ सब, सुनू ना, एनजीओ सब बहुते खुलल है, अहाँ सब सन आदमी सबके बहुते मदद करे है। नहि बुझै छियै बौआ, के कतऽ देखतै? बाबा हाँ जीवन का यही है दस्तूर, बड़ नीक आबै छल। प्यार बिना अकेले बीमारी भए गेलै ने मजबूर। तब नहि होइ छै गावल। केना देखी अहाँ दुनू गोरा तऽ दुनू गोरा बेचारे छोट बच्चा के कोन दोख कहू तऽ? केने छै, भूख के देखै बीमार। देखो आब हमहूँ सब तऽ ओते नहि सकबै, जते सकबै तते तऽ देबै, लेकिन हमरा विचार से कोनो संघ संस्था से संपर्क करू आ ओ तऽ नीक नीक हैत की। हम बुझनै नहि छियै। ठीक है। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले। रघुपति राघव राजा राम, बउआ के मम्मी कहियो सीताराम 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 सीताराम। मान ले तीन तीन प्राणी भीखे मांगे ले बैठल छ। बीमार भेल छै, कतऽ जेबै? अपनो बीमार आ बच्चा छै कनिएटा, कतऽ जेबै? तऽ दवाई इलाज एकरा करबऽ पड़बऽ कि रोड में सुता देबह तऽ कथी लोग डॉक्टर आबि कऽ सुइया भोगि देतऽ? पैसा नहि छै, कतऽ जेबै? पैसा नहि छै, देखै छै ढेरी ढारल छै। वएह 10-5 टका से हेतै दवाई। ए ठीके छै, ले पैसा तैसा झरै छै ने? वएह कनि मनि 100। ले ठीके दाता छै भैया जरा ओ दाता हमरो देबऽ पड़तै ने। दाता धर्मी करेगा दान देने वाले सीताराम। हौ कते के दैयै से कह ने। दाता धर्मी करेगा दान देने वाले सीताराम। सीताराम सीताराम तऽ सब दिन जपै छै खाय ले। सीताराम एक पैसा देबऽ तऽ बढ़िया जकाँ एकरा दवाई कराय आ ई नहि कि सब पाइ कौड़ी झाड़ि लिअ, एकरा छोड़ि कऽ चलि जाइ है नैहरा। अपना एहन हालत छै, कतऽ जेबै? अच्छा ठीके छै। तऽ सुन ने, मतलब ए बौआ चुप ने, खाली दे दे तऽ मांगिते तऽ छ महतर बाबा, खाली दे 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 करै छ। खुदरा पाइ छै कि ने? नहि छै गो, कनि मनि छै। है तऽ 50 गो के तऽ पुगि जेतै। 5 रुपया देबऽ की? 5 रुपया कनि बेसी होइ छै, दिअ ने, बेसी देबै तऽ दबाइयो देबै। छौड़ा सब घर में पाइ नहि दै छै, बीड़ियो खाइ ले नहि दिक्कत रहैया, तोरा 50 रुपया दऽ दे तऽ फेर हमरा बीड़ी नहि खेबै, भगवान नीके करतै दए। से तऽ ठीके है, एक दिन नहि पीबै तऽ नहि कोनो बात है, अड़ोसिया पड़ोसिया से लऽ लेबै पैसा, लेकिन पाइ दै छियै हमरा कनि दिक्कत बुझाइए। 50 रुपया देने मानि लिअ ठीके है, लेकिन उपचार एकरा बढ़िआँ जकाँ करैए, अपनो कऽ लिअ, छौड़ाके इसकुल पढ़ैए आ नहि तऽ लऽ कऽ चलि नहि जाइए नहिरा खाली। और तोरा सबके तऽ उहे छै ने, बहुते भिखारीके देलियै, बहुते एहन दुख पर के देलियै, पाइ देलक समझ लेलक आ बिसरि गेल, के देलक नहि गेल। नहि करबै। अच्छा ठीक छै तऽ ले बढ़िआँ जकाँ करिए। हे बौआ इलाज करा लिए, बौआ बेटा हे इलाज करा लिए, आ नहि तऽ सब दिन एहने एना हिलैत रहिए सरवा कहीं के। ले आ तू अपनो इलाज करा लिह, पाइ के कनि ओने कतौ उड़ा लिह। ए, अरे छौड़ा, स्कूल जाके पढ़िए तू। ले।